शुरुए से हम ओहिना ढंगे खाइ छी। हाँ, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त, तुझको देखने वाला नहीं कोई, मस्त मस्त तू चीज बड़ी है मस्त, रस रसे रस रसे। एलै हेबे बकरी गोत पी कऽ कमा कमा कऽ ओहि दारू भट्ठी वाली के दै छै। कमेती तऽ हमर चूल्हा लहिना रहती, हम अहिना धुकुर धुइया धुकुर में काम करतियै कि हमहूँ गैस चूल्हा पर भनसा करतियै। आ, तू चीज बड़ी है मस्त मस्त, की बोलिए? हाँ? पहले दारू पिए गेल रही, बकरी को गोत पिए गेल रही। आ, हम की करो नहीं करो तेरा इस मतलब जा। हाँ? तेरे जी हम के जिया। देखै लए तऽ हाकिम छै, हाकिम, हाकिम के वएह चालि बनि छै। हाकिम छै तऽ हम अपन हाकिम पर हिसाब से छै कि हम ककरो कमेला नहि ने पी छियै, हम अपन घूस खाइ छियै आ पियै छियै। तोरा कथी छौ भनसा वाला? कथी रोजे भनसा हेतौ? आर कथी नहि छै हमरा घरमे? पानि छै, कल छै, बाड़ी छै, खेत छै। तऽ वएह माटि ईट आनि कऽ ऋण देतियौ पानिमे दए कऽ। ओहिना माटिए खा कऽ एते पेट भए गेल हमर। बकवास करै छै हमरा मुँह लगेबै? आँय बेसी बुझै छी? आँय बेसी बुझै छी? बेसी बुझै छी? हमरा से मुँह लगेबै तू? आँय बेसी बुझै छी तू? आँय सब दिन दारू पी के तू लड़ाई कराबै छै लोक सब। सब दिन दारू हम दिनो पीबै रातिो पीबै, हम ककरा पी जा? आँय मुँह लगेबै हमरा तू? की चलै छै कहिए वाला बात न कहियो। देखै छी एके फाइट में हम एके फाइट देखाबै छै, बड़ फाइट देखाबै। फाइट ने हम छियै ना घर में, हम छियै, हमर कोई नहीं छियै, हम जे करबै से हेतै। देखै छी? ए, ए। ए, हमरा से मुँह लगे, ए, आइ काल्हि एक नौकरी नहि भेटै छै लोकके, आ नौकरी भेटै छै तऽ हमरे ने पेट फुला भेटै छै कि सबके घूस खा खा के पेट फुला लै छै। और फुलाइयो। हम फुल आय मुँह लगाय। ई कथी छै? ई कतऽसँ आबै छै? सब ई घूस के लाज छै। हमर my बाप लगसँ आबै छै। My बाप लग? कोन तोरा my बाप लग छै? हैं? बैस बुझ। बक ना मुँह केना आबै छौ? तू हमरा धकलबी? ए, तू हमरा धकलबी? हैं? देखै छी का? देखू तू, देखू तू। मार देबो आइ तोरा। तोरा मुँह लगेबी तू। मुँह नहि लगेबो तऽ कथी करबो? तू दारू पी के एबही? हम पीबै, हमर घर छै, हम पीबै। तू दारू पी के एबही? जे मारही तऽ तोरे टा दम छौ, हमरा देखू तू। ले जा। देखू तू। जा। देखू तू। ऐ, मार दू तोरा। बड़ दम देखाबै छै। मार दू। बड़ दम देखाबै छै। बाप रे। ऐ, तू हमरा लाठी देखबी तू। लाठी नहि देखेबो तऽ कथी करबो? हाँ? लाठी नहि देखेबो तऽ की करबो? तोरा गोर लगबो? तू दारू पी के अभी हमरा से लड़ाई करबो? तू मुँह नहि लगेबो तऽ की करबो? हाँ? हाँ? मुँह नहि लगेबो तऽ की कथी? करबो? तू दारू पी के अभी लोग के मारे ला? हम अथी दारू नहि पीबो, दारू। हमर घर छै की? घर छै तऽ एकर मतलब की? घरो बेच के दारूए पियल देबी तू? हमरा जे मन हेतै से करबै। जे मन हेतै से करतै हाँ। कि ने? तोहर कुछो जाइ छौ? किया नहि जाइ छै? कथी जाइ छौ तोहर? किया नहि जाइ छै कथी? मालिक हम जीतो छी। मालिक से एकर मतलब की? हमहूँ घर नहि चलेतियै ने तऽ घर दुआर नहि रहती तोहर। कर? से तऽ घर बेच दुआर बेच नहि कऽ रहती? खेना रहती तऽ। आँय? से तऽ बेच बिखन कऽ खेना रहती तऽ बाप पुरखा के जमीन जमीन। ए, सरकारी नौकरी के जी, सरकारी। हाँ, वएह 30-35 हजार के नौकरी के सरकारी। हाथ चमकेबी तू? चमकेबो नहि तऽ की करबो? हाथ चमकेबी तू? हाथ चमकेबी तू? चमकेबो नहि तऽ की करबो? हाथ मारि देलकै को। मारि देलकै। बेसी बुझी तू? लाठी कोना फेंक देलकै? बेसी बुझी? रे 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 रे, आरू। ए, दारू पी के आयल छी तू रे? आ, के छी तू? लोग जे छै साँझ भोर भगवान के राम राम नाम लै छै, तोरा सब ना के रमीला तू साँझ के शुरू कए दै छी। ओ बुढ़वा, ए, तू हमरा समझाबै वाला के छी तू? के तू हमरा से बेसी पढ़ल छी ने तू? तोरा केना समझेबो हमे? हम पढ़ल छी कि घुसखोर छी? तोही पढ़ि देलियै देखै हमरा छै कनिया, बेतमीज आदमी के देखै छै? हाँ? लोग के बेटा पढ़ि लिख के कतेक बड़का बड़का विद्वान भए गेलै, आ ई दारू पी के आबै छै। हैं? हम धर पटक उठा पटक ई सब नहि साँझ भोर तू करै छी, अंगना मे सुख छै नहि तऽ? हमरा जे मन दे से करबै। तोरा जे मन दे से करबै? हमरा बहुते टेंशन छै। अरे तोरा पोसि पालि के एते लम्बा बना देलियौ, तोरा दारू पिए ले रे? हैं? हमरा मन से दारू पिए। प्रत्येक माय बाप के इच्छा होइ छै जे धिया पुता के कोई पढ़ा लिखा दी, पोसि पालि के जवान कए दी, ताकि बुढ़ापा में हमरा सहारा मिले। ए, हैं? आय बोला हम तू हमरा पढ़ेली, हम पढ़ली कि तू पढ़ली? पहले हम छै कि तू? वाह, हमारा जवाब दे पहले तू। ए, ए, तोरा से हम कमजोर छियै। बाप के तोरा डर नहीं लगै छौ? हमरा ककरो डर नहीं छै संसार में। तू सबसे वीर भए गेलही है संसार में। एक तऽ गप कत बाबू है, एते दिन हम पिकाबै छलियै तऽ तोरा कुछो नहि होइ छलौ, आइ तू ओकर पक्ष लए कथी लड़ै छी? हम पक्ष लै छियै तोरा तकलीफ होइ छौ? एकदम तकलीफ होइ छै। तू तऽ मूर्ख छी। हम नहि छी मूर्ख, हम पढ़ल लिखल अरे मूर्ख। बेटी पुतोह में की फर्क छै रे? ए, हम पढ़ल लिखल मूर्ख छी। तै तोरा तू ई बात सब समझै छी? तू ओकर तरफदारी कथी लए करै छी तू? ओ हमर पुतोहे टा नहि, हमर बेटियो छियौ। देखौ कैसे बेटी छै। तू हमर मजाक उड़ाबै छी? मजाक है बुढ़वा, आइ यदि हमर माय रहितियै ने तऽ तोहर मुँह से बोली नहि निकलती। तोरा पाप से तोहर माय मरि गेलौ, बुझली ने? हमरा पाप से? तोरा पाप से। हमरा पाप से? हम कनिए तक रहियै, तू हमरा एको टका नहि दै छली, ने तू हमर मायके कुछो जोड़ै छली, वएह आदत हमरो लागल छै। हमहूँ बेवकूफ, एकर तोरा विचार नहि छौ? तोहर बाप खड़ा भेल छौ सामने में। देखा देखा एकर शर्मो होइ छै, अबला के मारै छै। तोरा ओतऽ कुछ नहि हेतौ क्या? आब जे छै एहि अंगना में रहै वाला व्यवस्था नहि छै। कथी बुझली करबी? ने? कथी करबी तू? ना हम अंगना में रहबै ने ई रमा कटलबा हम सुनबै। हैया नहि सुनब तऽ ए, हमरा सामने में तोरा कहि देलियौ नहि करै। कथी नहि करबै? ले तऽ ठीके छै। हम दारू पीलियै, कतऽ से एलियै, कतऽ गेलियै, की केलियै? हम जब घर आबै छियै तऽ तू हमर कनियाके बीचमे आबै आबै वला के? तोहर बाप। हमर बाप? ए, तोहर बाप जे तोरा कनिया और बीचमे आबऽ पड़तै ने हमरा? ओ तू बीचमे एबी? आय साला हट आरू हट हट। ए, कोन चक्कर छै ई? हाँ? हम एते दिना हम कुछो करै छलियै, कोनो फर्क नहि पड़लै, ई कोन चक्कर छै? कोनो चक्कर ए! कोनो चक्कर। कोन चक्कर? तोरा घुरि फिर के जाइ छै तऽ ओकरे मारी ला। हमर कनिया छियै, हम मारबै जे मन। तोहर कनिया तोरा जा मन दशा करबी? हम जा मन तैसा करब। एकर मतलब आब जे छै बहुत भए गेलो की अनसहज भए गेलो। कोनो भी चीज सीमा तक ठीक रहै छै, लेकिन आब सीमा तू पार करऽ लगली की? ओ सीमा केना पार करबै हम तोरा? तू हमरा सिखेबी? हट हट, देखी सीमा केना पार करै छै। हे भगवान, हे विधाता, हे कन्या, तोहर साउस जे चलि गेलन इज्जत प्रतिष्ठा बचा के चलि गेल, बुझलन? आब जे हम छै जे हमर इज्जत बचनाइ एकदम बड़ा मुश्किल बात छै। आब जे छै हमहूँ एहि घरमे नहि रहबै, एकर मुँह नहि देखबै। हे हरिपुर वाली, तू तो अपन इज्जत प्रतिष्ठा बचा के तू चल गया, लेकिन ई कमीना आप हमर इज्जत प्रतिष्ठा बचा नहीं देते हैं, बुझलन? आब हम जे छै धरती पर बोझ बनि गेली। हे धरती माता, हमरा तू 2 गज जमीन दे, हमरा तू अपना शरण में ला माँ। आब हम जिए ले नहीं चाहे छी, एहि कमीना के हम मुँह देखे ले नहीं चाहे छी। जब तक ई रहते तब तक हम घुरि के हम घर नहीं एबै। नहि रहबै नहि रह, जा ने तोरा के रोकै छै? धमकी दै छै हमरा, केहन केहन एलै आ माछ वाला गेलै, धमकी दै छै। और जे हम मरियो जेबै एकरा कहि देतौ आगि देले नहि आबै, ए निकम्मा के आगि देलक हम केना एबो? तोरा गुपुर घूम जाइ छै, टुकुर टुकुर केना हेतौ? एकर मतलब की कहली तू? एक कही दे। गुज्जुर गुज्जुर केना हेतौ तोरा दुनूटामे? तऽ तोरा तऽ पहिले कहि देलियौ ने जे पुतोहुमे बेटीमे कोनो फर्क नहि होइ छै। तऽ हम बजै छी तऽ तू मतलब ओकरे लगा तू सोचै छी हमरा? आँय, एकरो विचार नहि करै छी तू? हम की लिए विचार न है। एकर मत एकर मतलब जे छै तू शंका करै छी हमरा पर? 100% शंका। तू की करबी हमरा? बाप तोहर 100 परबे ने केलकै, तू 100% हैं? ओहिना हाकिम नहि भेल छी की? चल तऽ साइड लग तू, तोरा जे मन रहै से कर लिअ तू। केना करबी तू? तोहरा जे छै ने, बुझली ने, हैं, घुरि फिर के छी ओते। हे, आब सीमा से फैल बात भए गेल, बुझि गेल ने? आब हम घरमे नहि रहबै तऽ नहि रहबै। नहि बाबूजी, नहि जाउ। ए, घरमे रहै वाला व्यवस्था नहि छै। नहि बाबूजी। कहै छ नहि बहुत जा- बाबूजी, नहि जाउ, छोड़ि तू जा, आब घरमे रह, लेकिन हम जाइ छियै काशी वृंदावन चलि जाइ छियै। ओटा हम आरमनी लऽ कऽ बाबाजी भए जेबै, लेकिन एहन कमा से हम आज तक नहि लेबै। हम छोड़, जा। नहि बाबूजी। आगि नहि लेतै। नहि आगि कर, तऽ नहि कर, चुल्हीमे नहि कर, धधकै नहि छै। कर, नहि कर। चुल्हीमे धधकै छै आगि। तोहर हम माय छलियै, बाप छलियै, ननद छलियै, सब कुछ छलियै तोहर, लेकिन आइसँ हम तोहर कोइ नहि छै। जा। नहि बाबूजी, नहि जाउ ना। तऽ नहि जाइए तकर मुँह देखिए हम। यदि जेबे करबै तऽ हमरो लेने चलू, हमहूँ जेबै। तू हमरा साथ कतऽ जो? हमरा नैहरा दे आबू। हम नैहरामे दुखे सुखे काटि कऽ रहि जेबै, लेकिन एकर साथ नहि रहबै आब। आरो तोरे ई सब तऽ साँचे चलि जाइ छै, हम केना रहबै? ई घर तऽ हमरा असगरे धरै लए दौड़तै, खाय लए के देतै? नहि, साँचे ठीके हम गलती कए लेलियै। एहि बेर तऽ माफी मांगऽ पड़तै। चलिए। बाबू, आ सुन ने। आब तू कहियो पकड़ै छी हम? हमरा से बड़का गलती भए गेल, बुझलियै? तोरा से केना गलती भए जेतै? हम जे केलियै से हम कए लेलियै। अच्छा। आब हम आके बाद एहन गलती हमरा उधर नहि हेतै बाबू। तू सच कहै छी? हम टांग पकड़ि के कहै छी। देखिए, हमर टांग सब चीज अपने मने सबके विश्वास करै छी, लेकिन दारू पियै वाला कोनो विश्वास हम नहि करै छी। नहि, आब हम दारू पियै लए छोड़ि देबै, तोरा से मुँह लगाबै लए छोड़ि देबै, तू जे कहबह वएह करबै। बाबू, माफ कए दे हमरा। जब एकरा मारबी पिटबी तब तब तोरा केना करबी? हम ककरो नहि मारबै, ककरो हम गैर नहि पड़बै। हम तोरा, तू हमरा जहिना कहबह तहिना रहबै हम। बाबू, एहि बेर अन्तिम छै, माफ कए दे। हमर माय तऽ चलि गेलै, कोनो बात नहि छै, ओ अपन देह बचा कऽ चलि गेलै। माय रहितियै तऽ आइ दशा नहि रहितियै हमर। ताहि दुआरे बाबू, तोही माय तोही बाबू। तऽ ठीक छै, एकटा धरतियो माँ छै, धरती माँ के शपथ खो। और ई शपथ खाइ छियै। कनिया, कनिया के आब पूजा। बुझा पड़ै छै एकरा सद्बुद्धि आबि गेलै अब। कनिया, हमहूँ तोरा गोर लागै छी। हम एहिके बाद गलती नहि करबै की। आब जे भेलै भए गेलै। आब जहिना तू दोसर घरके तहिना हमर घरके, हमरो दिया कोनो घरमे गेल छै ने, ओतऽ तहिना हेतै तऽ हम की करबै? ताहि दुआरे हमरा माफ कए दे बाबू। कनिया, माफ कए। ले ले, आब चुप चुप, आब नहि कर। कहाँ बोलै छै गो? ले आय, तोरा माफ कए देलको कनिया, लेकिन आइंदा एहन काम सब तू नहि करिहे और तोहर जे सर साथी छै ओकरो जाके समझा दे। हम सबके समझेबै जे हम जे केलियै केलियै, अहाँ सब एना नहि करू। एकदम बढ़िया। ले जो। कनिया। जो मुँह हाथ धोके कुछ हाथ हाथ हाथ। जा, एकरा फ्रेश कए के खाना परोसि दे। हमरा चलू पानि इनारमे डुबा दिअ, कलमे डुका दिअ। भगवान करू कहुना एकरा सद्बुद्धि आबि जाए।